शिवाय ओम नमः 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 शिवाय। हे दिनकर दीनानाथ भगवान, हमरा एकटा बाल बच्चा दादा हमरा से बजनिया कहै छै, ताहि खातिर तोरा प्रार्थना करै छियौ। हमर सब तीनू हमरा उलन दै छै भगवान, एक नजर ताकऽ हमरा पर। ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय। गले में माला मुख में राम, जब बोलो तब सीताराम। गले में माला मुख में राम, जब बोलो तब सीताराम। आरती कुंज बिहारी की, गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की। जै खातिर सौ तीन गुलाब से तऽ कोनो अथिये नहि भेल, खा कऽ खाली कोढ़ी मोटा गेलै। सोचने रही घरवला के दोसर बियाह करि देब जे बाल बच्चा हेतै, एकटा वंश आगाँ बढ़तै, लेकिन ई मोटकी धम दूसरी खा खा कऽ खाली कोख मोटाबैया। जाहि खातिर घरवला के दोसर बियाह करलू भेबे नहि करब। आ 24 घंटा की पूजा पाठ में अगरबत्ती देखबैत रहो, धूप देखबैत रहो। मटकी धम देखी ने, मर्दबा के कान भरि दै छियै, कोई मटकी के घर से निकाल। जब धिया पुता भेबे ने करलै, राखि कऽ कथी करबै खुआ कऽ? हाथ वज्र ध्वजा विराजे, कंधे मुंडे जनेऊ साँचे, रामचंद्र की काज सवारे। बुझली, पूजा हमर खत्म भए गेलै, लेकिन हमरा पूजामे विघ्न डालै लए बोरा पटकि देलखिन हँ घासके। पूजा भगवानोके जे पूजा पाठ करै छै, तकरा देखल नहि जाइ छै। सौतीनके कते हमरा ऊपर चढ़ करै छै, कते हमरा पर अथी करै छै, से नहि हम कोन ओकर घैला घी हरा देने छी, से भगवान हमरा नहि था छै। प्रभु, कनि एकरा दिमाग दह। हम तोरा भक्ति में लगे छै, हमर भक्ति के भंग करे पर लगल रहै छै। भनर भनर कथी करै छै? खानो पकेबा आबि के? हमरा बता, नहि हेतै खाना पका। नहि हेतै? पूजा करैत खुमा के बिक हमरा डालैत रहै चिन्ह छै। नहि छै 17 डिबिया के अथी सुनै नहि छी? आ भनर भनर कर छै, सुनै नहि छी? आ चल निकाल, खाना पका जल्दी। मन केन जरल छौ जरलाही। माँ, भगवाने हमर मन जरि देने छै। मन गे ओतने खा छले एहन आ भए गेलै एहन। खाइत खाइत भए गेलियै ने, खाइत ने भए गेलियै। खाइ छै किया ओते? जै कहै छै ने, जै खातिर भीन भेल उहे पड़ल बखरा, उहे पैर भए गेलै तोरा जरलाही। नहि तन कुलक्षणी कहीं का नहि तन। की करू? चल, चल। भगवाने हमर कोई के सुनै नहि छी ओते। चल खाना पका न, चल निकाल। सब दिना हमरा मारिते रहता। तऽ मार देते की करते? दुलार करता घर वाला के। जाय खातिर दोसर सौ दिन का बियाह करबे के लाबलू, कुछो ने भेल। ई जे पूजा पाठ करते तऽ ओकरो दुआ लगते ने, तहन ने हमरा कथी बाल तू बच्चा। पूजा पाठ करबी तऽ बेटा राछु कहियो ने होतौ। तहन बेटा के आँखि देखते। बेटा का आँखि एकर देखै। कोइ तऽ जरिए गेल के छै। देखै हमर छौ? तऽ जरि गेल, हमर में छले खराबी तऽ जरि गेल। गै। घर वाला के बियाह कर अरे देली। ना हमरो हमरा लिअ न कोइ छै देगी। कनिटा के फूल। हां, कहू ना, है कहै छी। कहलियौ केकर बेटा केहन भेला? सब गै सब दुनू सब के अहाँ भेलै। कतऽ से उठा के लाबि के हमे घर में बहू के फैक्ट्री खोलने छियै। पूजा करत फैशन फूशन में कोनो चीज के कमी केने छौ? दुनू उठा के देखी तऽ ठोर पर लिपि छै, जेना लोक के लहू पी के भोरे छै। उठा देना के जल ढारत। गै बढ़नी उखाड़े ला हम, बढ़नी के गाड़ काटे ला, छत पर सुखबे ला हम गे। आँय? तोरा सबके कोई घरे घर पड़ल रहे देह मोटा। जो ने जल्दी। हाँ? खाना पकान जा के निकाल। एकटा काम नहि कोई करे के नाम लै छै। बुढ़वा हमरा कहैत रहै छै तऽ ठीके गोटा दे मन पड़ैत रहिए। अहाँ जे ने ओकरा पार्टी में खाली अहाँ के लिए है। मुंह बंद राखू। हम कहैत रहू ने नहि करबै दोसर। उ तऽ हमही आब हाँ? कर गेलू, कहलिए एकटा अहाँके संतान बना ले। संतान ए संतान में कहीं संतान हेतै? संतान में संतान देखियौ तऽ पहिले एकर शटिंग सुटिंग फिटिंग। उ तऽ बुझै छियै ने, आ खा खा के कोड़ी मोटा लेलकै ये। ओते हम नहि छियै मोटायल, ओते दिन भेलै एला तऽ आब की हेतै ओकरा धिया पुता, से कहू तऽ हमरा। अरे जोगरा रखिया के बता, मुंह लटकेने छी। कोनो जोकरा कने जानी जात भेलै, कोनो जोकरा कने जानी जात भेलै। हमरा हम तऽ अहीं खातिर न हम कहलियै भेलै, कि राम हमरो भेलै। शौक छल एकटा धिया पुता। की भेलै? कथी खातिर दुनू अंगना में उठा पटक गैत रहै छै, तोरा आरके नहि कोनो गरज रहै छै। एगो बाप आबै छियै तखनो देखै छियै सरहा पर। बड़ा जकाँ भिड़ जाइ छै। तऽ की हम करतै? बूढ़ आदमी भीड़ केना भेलै तऽ की कऽ करबै? बीचमे थमहा सकबै रेढ़ पर रहबै? गामे पसीने लहा लोट रहै छै। देखी तऽ एकटा गंजी गमछा किने के हमरा पैसा नहि छै। अभी तोरा और कह तऽ ओहि कहियो दिना नहि कहलहुँ ई चेन जे ये बेच कऽ लए लिअ तऽ नहि भेल। ई केना बेचबै बाबू? तोहर निशानी एकटा करा कह तऽ कनिया। पेंसिल उठलै तऽ हमरा बना के देलकै हँ। बुढ़िया के पेंसिल उठलै तऽ हाथ में बना हँ, के जब देलकै। ओते छै तऽ बन आ की कहै छै ई बेच ले? जे बेच ले, केना के बेच केना लेबै? के बेचतै? तऽ के कीन देतै गमछा? हम कमबै छियै, गमछा गंजी कीन देबै। गमछा किनै के ओकरा दुनू टा गो ओकर लिपस्टिक लगबै देबै तऽ ओकरा छुटिए हेबे रहतै। ने करै छै, की करतै? हेबे ने करै छै, छुटिए ने। आँय? ओ बात छोड़त ने माँ। अंगना मे जब हम तऽ ई कहै छियै इएह ने छौड़ा के कहलकै बियाह करै लए। ओ तऽ हम तऽ एकरे कहबै ने सब दिन, ओकरा देबै कहला। केना के हम तऽ कहबै? की कहै छियै बाबू, जब आब धिये पुता नहि छै, 3-4 साल देख लेलियै नहि भेलै। एकटा यार क्या दिया हमरा केना हेतै? एकटा से दूटा भेलै, आ तब और एकटा कर दियौ। नहि हम लेबै, धिया पुता नहि चाही, छोड़ि दियौ। केना हेतै? हे रौ। बनतै? देखै छी तोरा केना बुते नहि होइ केना छौ ने राम छलन तऽ हमरा एकटा क्या दे नहि होइ छौ फेर से हम फेर से बनेबै बियाह। तोरा क्या देबो? आ नहि तऽ हमरा लाठीमे बरछी ठोकि दे, हम दुनू टाके भैंक देबो। हमरा अरे हे बड़ा जकाँ लड़ि जाइ छै। खतमे क्या देबी ए? टोलमे कतौ लोक चलऽ नहि दैया। सुरक्षित से कहियो पाँच घर दाना नहि खाइ छै अंगना ए तू चुपे नहि गप कर, तोरे कारण सब खेल भए हम गेलै। कोन कारण? आँय? हमरे है, हमरे धिया पुता। कहाँ गई अपने में मार उठा दही। नहि हमरो घर वाली एना बजऽ सबके मुँह पर, बूढ़ो भए गेल। कहाँ बजतै? कथी लए बजतै? माय छियै हे, हमर। तोरा किया भेट देलकौ? भेड़ लकै नहि गो। ये, एने सुनू ने, हम हमर कथी टेंशन कहै छी। अपने उठेलकै। आब जे भेलै से भाइये गेलै। हमरा तऽ डॉक्टर कहिए देलकै से धिया पुता नहि हेतौ तोरा ना। ओकरो नहि हेतै। नहि से चीज कहाँ कहना छै ओकरा? ओकरो नहि हेतै, हमे कहै छियै ने, मोटा गेलै कोढ़ी ओकर। तऽ ये दुबरेबै ने ओकरा। ओकरा छोड़ देबै, हम नहि राखबै। काका। हँ गो बहु, गो हुक तऽ कले जा। पंचायती छै कल भोर में आबऽ पड़तौ। हमर सएह अपने कहि। हमर घर के पंचायती के करते? 4 दिन से खाना नहीं खेलिए। की भेलौ, की भेलौ? कहियो ने सब दाना परिवार खाइ तोरे छौ, बेटा छौ, दू दूटा पुतोह छौ, घरवाली छौ, आब कथी के टेंशन छौ तोरा? सात बेटा राम के ये कोनो काम का छुच्छा के छुच्छे। तू के एहन लगै छी रे? की करते? देह में जान छै, खून पिए छै। फैक्ट्री छोड़ा के तऽ जेना जोंक लागि गेल छै बड़ा फैक्ट्री रास्ता। गो फैक्ट्री और कहै छै एकटा क्या कला कोई कहै घर छै में एकटा आरो बियाह कर ले। लड़ाल छियै, मन छनायल छै, क्या टा करिए रे, कोई में हेतै? एकटा मे नहि भेलै तऽ दोसर के भए जेतै ने, दुनू मे भए जेतै, भगवान दर जेतै, दुनू मे भए तऽ जेतै। दुनू मारि उठबैत रहै छै, दुनू खा के मोटा मोटा के। आ तोरा के तीनू की करै छी मारि उठबै छै तऽ अपना से हेतै हमरा कुछो क्या? हम कहै छौ नहि तऽ तू तऽ बुझै वाला लोग छी, पुरान लोग छी। अपना से तोरा करा बुते तऽ की नहि हेतौ? रिटायर सब के बात हाथ बुझै उठा उठा लाबै छै बाबू, कतऽ कहाँ जे छोड़ि देलकै। अपनो से एक रति देखभाल करतै सोहो नहि कुछो, की कहबै? के छौ बदमाश ओहि दुनू टा मे? के छौ बदमाश? दुनू टा तऽ एहने ले नहि छै दुनू टा। के छौ बदमाश? हमर ई छौ ने। हाँ। ई ने तोरा के ने बुझत, उ तऽ एहन संतानी छै छबे के छै, के अहाँ छौ बीच में बदमाश? छै। गाइए छियै गो गाइए। चुपा छियै चुपा, बजतो ने बजतो तऽ बिखे बजतो। छोटकी। आगो बाप गो, जेहन रूप छौ ने तेहने छौ ओकर बोली गो। नहि सुन ने, बिना टोटा के मारतो तऽ रे के खसबो। आखिर तोरा बजे न दही। आखिर तऽ बियाह तऽ दुनू से ने केने छी। हँ। पूरन किए ने कहलको तोरा बियाह केने? हमरो रोगे गाम समाज में घर छै। हम ओकरे बात पर के आब ओकरा बात पर गेली न तऽ तोर आब के ने चाहे छै हमर वंश बढ़े, सब कुछ हुए? हाँ भैया, के ने हम चाहे इहे छै? चाहैत रही कि तऽ हमर एकटा ओहो धिया चाहैत पुता रहे जे हमरा में नहि भेलै तऽ की हेतै, हम घरे वाला के दोसर क्या छी, ओही लए कऽ हम रहब, खेलब धूपब रहब। वएह सोच कऽ तऽ फेर एते द्वंद कथी के छियै? अरे मिला के रह ने। एक रति यहाँ बेसी कैलकै, एक रति उ पुरान छै तऽ एक रति बेसिए बजि देलकै तऽ की फर्क पड़ि? वएह बात नहि भए जाइ भैया, छै ई। नहि बजबै तऽ नहि हेतै ने, बजऽ तऽ पड़बे करतै। नहि वएह तऽ बात सुनै कहै छै छै। उ पुरान की छै, क्या एक रति देलकै? काम सुन, धंधा सुन भैया। राजपाट तऽ ओकरे पर ने छै। हेरा, क्या देलकै वएह केलकै। हाँ। नुकसानी केकर छै? हमर यहाँ दे रहा ई रहते यहाँ दे रहा है। नहीं तू तो महा खलीफा जो रही। गद्दे गुल गुल करे फिर नहीं कर, फिर नहीं करे कर, सोचे नहीं देह में आ भर। कोनो व्यवहार ध्यान देल को तोरा? नहीं कर। टेंशन से एक पौआ का खून गई छै प्रत्येक वएह। दिन। घचतै न, घचेतै न। टेंशन से आ दिमाग तू जे छी बूढ़ पुरान तऽ तू की करै छी? हम ई छौड़ा घचबै। के बचतै तब ने वएह और किछु फैसला हेतै। करतै, हमे वएह कहै करतै। छियै हे रौ राम ये खाला। चुप हाँ। ना, कथी नहि लए सपरै कानै छियै? छौ तोरा तोरा बुता। तऽ केला से ने तू पछतावा। साइड हो। एना तऽ की केला से ने पछतावा। भैया, एना सुनत ना रात के कहलियै की? छोटको छोटको बात में कहा कहीं टाट फाइन के बैठता चलि उ जेतौ। छोटकी छौ कहाँ? बड़ी छनक। ले बोला ही देख। एक राति एकरा से कनि बेसी बाजि लेबै ने टाटे पानि के ओहि गदा चलि जाइ तब तोरा बिचला टाट कहियो ने ठीक रहे छौ सब ना झड़ले रहै छै छौ करा छोटकी भरि दिना अरे छोड़ा बच्चे। बोले उखाड़ैत रहै छै जनी जाति के खाली छोटकी छौ बड़ा का सामी ला बढ़ै उखाड़ दै छै बताए, कन्या। कम कर बड अरे उखाड़ै बाबा, छै। अरे दिन राति खटनी तऽ कनिया बढ़बै सुन ना। तऽ आ निके रह खुश रह एकटा बात कह तऽ वएह छियै तोरा जेठकी तऽ ऊ ऊ कहलकै घरवाला के बियाह कए ले तब ने तोरा संगे केलकै हम कहाँ दीदी के कुछो कहै छी आब यदि दुनू गोड़ा भिड़ंते करैत रहबै तऽ ओहि बीच में बुढ़वा बुढ़िया छोड़ा के दशा कल आधा किलो के एके पौआ नहीं रहते गौ एना के हमर करब? बात सोधार अछि हम कहै छियै कुछ खोराकी कम कर बाकी डोज नहि कम करै तू छै की ने की बजै छी डोज एकर जकरा बढ़ल जते उठतै से खेतै ने खा ले भरपूर खा कमी छौ गौ ई बात नहि कहै छियौ डोज अरे नहि कम उठेतै होइ छै, कना गौ तऽ ओते बाबू, भारी। गौ आँय? तऽ जान बचा छोड़ू ना देखल बात कथी करना छै हम की कहै छै भैया हाँ। से डॉक्टर से एक बेर एकरो चेकअप करा देतिए केना छै केना ये? की छै कान नहि कान नहि डॉक्टर अच्छा ठीक छै बड़े जकरे माय मरे छै बड़े, ओकरे हाँ, पता मे बुझि बात गेलै, दुइटा सुन ना। बजे केना छै वएह बुझै छै हाँ तऽ तऽ दुइटा चुपो ने कहले बच्चा तऽ दुइटा बात तू मजबूरी ने केलही ओकर ओही फायदा उठबै छै दुनू टा नहि देखो कनिया कहना रहियै ने पातरे पातरे करियै एते सखुआ ठाढ़ हम तऽ घर वाला आदमी छी। अपनो समझ देखो कनिया तू पढ़ल लिखल लोग छ तोहू पढ़ल डॉक्टर लिखल लोग छै एते मोटा कहियो कहि दे भैया कनि बाँस से तोहू पढ़ल खोपी। लिखल लोग छ तोहू पढ़ल लिखल छ जना दुनू बहिन रहै छै ताहि हिसाब से रह नहि बौआ आ घरो वाला के बचा के रख बुढ़बो कते दिन जीते बुढ़िए कते दिन एगो हम जीबै तब ने कोनो बात तब ने बनत। दुनू जीतै। हम ई जे मर 6 महीना से पहिले जीबो नहि जियो नहि तो। जो ने मर ने जो तब तऽ हमरा नहि जिए देतै ताहि दुआरे जिए ने देतै दुनू टा जिए ने देतै गो ताहि दुआरे से कनिया बचा के राख एकरा कोई ने जे मरियो तोरो के जेतै बचतौ। हमे छियै ने एक जखनी चोटी तऽ दुई सात तारीख के बुढ़बा की बजै छौ बीच की में रे? कहू अरे ई की बजै घर के बात ककरा कहू घर के बात ओकरा तऽ मन होइ छै ए की तू चुप ई पुरना तोहर लोग छोट छै। ने फलका पुरना लोग छै तोहर हुइस बात जेतौ। हमरा भीतरी का फाड़ कहै छियै एक हाथ संग टोलो पर से खा गया नहि मानै छै गो बाबू रे बाप हे कथी कथी बाजै छी चलू कोइ नहि गो भीतरी फाटैया हमरा ककरा फाटै कहू सारे गाम में पंचायत करे वाला तू आ तोरा कथी लए कानै छी धिया पुता? नहि बुझै छियै राति के फाइन के कनिया, बगल आबैया सुना, से बात कहै तोरा छी दुनू के कहै छै आब तऽ कथी कहै छै आइ दुनू टा लड़ाइ नहि करबह आइ दिन से बचा के राखबह सुबह ते हो ने अतै रह ने अतै अतै सोझा मामा नहि सीखल की कहै छौ से कान बचा धो के राखबह दुनू गोड़ा ओकर दिमाग नाम के चीज नहि छै मुँह देखल जाइ छै राति के टाट नहि फानबी से कहि दे चुप ना बैठते छै कहि तू दुनू गोड़ा बचा के राखबह नहि कहाँ टाट फानै ए, छै तू कोइ? छोड़ अरे छह। बाप रे। अरे हे अनेरे चारिटा बस रामचंद्र देल के टाटे बने बाटे में हम की जाने गेलियै टाट तोड़ै छै हरदम ए। आ ना सुन हाँ, लग जाइ ना आइ दिन से नहि कुछो बजबह एना के दिल तारै छौ। आइ दिन से दोसर गप नहि बजबह नहि बजबह कहीं ऊपर चढ़ नहीं करे ला ऊपर चढ़ तू के बेच में बजै छी रे गए बाप एगो जइयो ने भूख रहे छै तैयो भात लाबि के आगू में राखि दे ये चुपू ने कते गला खाना मजबूत छियै है खातिर एकरा बचा के रखबह तब दू दू तरह के दुनू गोड़ा बचबह जैसे नीक हेतह परिवार में से काम कर की कहै छौ कान धर हाँ से काम कर जैसे ऊ बचता तब तोरा के दुनू गोड़ा यदि ऊ मरिए जाए तोरा के दुनू गोड़ा कहियो नहि मरऽ देबै एखनी भैया ताहि दुआरे कते एकरा अंगूर लंगूर दै छियै तू खोइ आनि कऽ दै छै हम दूसरी सब खा कऽ एकदम से हारी लड़ जाइ छै सड़े पर आनि कऽ हम तऽ जी उड़ि जाइ छै हम बार बार भागि हम कहाँ लड़ै छी एतेक लाबै छै सेब संतला ओ ये कहने बेग खाइ छै खिबै छै नीक बात छै जे जे खाइ छै से खा दो लेकिन बच्चा के राख जो भात काढ़िया गोड़ हाथ धो के आबै छै। जा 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 घर बनेला जा आब लगा नहीं कर भा ऊपर से। आब नहीं कर भाई दिन से नहीं मारबे जा ना दुनू गोला मिला नहीं मारबे कर कनी भा दुटा बात कहै छियै तऽ मारै छै कनी तोरे लागी नीके खाली कहै छियै की? एते तऽ समझा देलकै आब समझलहा तऽ सुधरतै तब ने हम की कहै तू तऽ चारि टोल पंचायती करे जेबे एगो बाप छोड़ा मुड़ि जेतै एगो कोनो भाँज लगा दही हिसाब किताब ए, तू सिखा तऽ की ने की देतै बजै छौ हम कोन भाँज लगा देबै भाँज लगेतै आ घंटे हिसाब से मास्टर पढ़बै छै ने देखी तऽ पहिने आ, तोरा एकटा गप कहै छियौ कही ने की कही स्कूल में मास्टर पढ़बै जे से हँ कोनो राम खेलने टा के दूटा बो जरूरी नहीं ने छै नहि गो बहुत- संसार में कोई कोई करे छै दुखो होइ छै तबो सुख चश्मा क्या प्रकार से लगायल जाइ छै मूर्ख पड़ता नहीं कोई शौक से लगबै छै आ, आ, कोई नहीं सुझे कोई नहीं सुझे छै तब लगबै आँखि छै खराब कोई आँखि खराब छै तब लगबै छै हाँ। तऽ दूटा बो करे ओकरा शौक रहै नहीं छै नहीं नहि भेलै जेठकी में जेठकिए कहलकै हाँ करू ओही में धिया पुता हेतै तऽ हमरो रोग खेलाब धुपाब रहब कोई नहि ने कहतै जे नहि पुतर छै से नहि ने कहतै गाम समाज में आ तू कहै छै घंटी लगा के पब भैया कोनो बात आगो भेलै। गाम समाज में छौड़ा ओए मोर भूखे मरैत रहते ओकरा पांच कर दाना किया न सा लाभे हेतै ने गो नीके हेतै हे रौ, 2 घंटा दान माना में खेत ओहे सबके कह दे थाकि गेलियै। तू दानी छी। एगो महादानी, हमरा दान धन से भरल छै। इंडिया के तू मुकेश अंबानी छी? भरल छै एकटा। कहलियै जो भूखल पियासल के खियाबिया पियाबिया, ओहू में से सखा संतान है। हमें की कहै छौ, धिया पुता छै, थोड़ा समझा ले ने। या ये खाना परस देलू। लाओ। घंटा तऽ खेलैयो धुपैयो मा घर से बाहर भए जेतै, कोनो जरूरी। बाबू। वएह बुझै छै। खा ले बाबू गौ। तोरो के लेकिन समझा जेतै, नीके रहतै। तोरो के दुनू बुढ़वा बुढ़िया कने भाषा मिला के बुढ़ियो खतम, बुढ़ियो। पुरना लोग से कने मिला के काम करे है लड़ा छै। कने काल्हि आबियो पंचायती में, लेकिन वएह कहि लेलियै तोरा खुद अंगना में तते द्वंद उठल छ ने। हम की करबी? लेकिन मिला के राखल ने, कोई शौक से नहीं दूटा मुँह नहि। करै छै, कारण छै तबे दुख करै से छै। केलकै ने, सुख से कहूँ करै शौक छै से नहि कोइ। करै छै। तूहू तऽ उगता जाइ छी, हम उगता छियै तहूँ उगता जाइ छी। ओहू में हेतियै, ओकरा इलाज नहि करल ह तोरा के, तते कंजर छ ने। चल मार कंजर के के जेल छ तोरा के। मार के घूर कर में ओना खतम जाइ छी। जा कनी कए दिअ तोही।